दोस्त यौ, दोस्त यौ, दोस्त, दोस्त यौ, दोस्त यौ। हो दुनिया जलाती है जलाने दो, दोस्ती का रिश्ता चलने दो। ओ दुनिया जला दोस्त किया भोरे भोरे दौड़ल आबि रहल छै एनहिए, की बात छै? यौ दोस्त, यौ दोस्त, यौ दोस्त। यौ दोस्त, किया कुत्ता जकाँ हकमै छी? दोस्त, एगो बात कहू? की? हमरा तऽ पूरी फुलल फुलल बनै छै। पूरी फुलल फुलल बनै छै? हाँ। ताहिमे हम की करब? चलू ने खाइ ले। खाइ ले? हाँ। अरे तोरी! एकदम गोल गोल, एकदम फुलल फुलल एकदम। वाह दोस्त वाह! अरे दिलवाले तो बहुत देखे हैं, लेकिन ऐसे दिलवाले नहीं। अरे कोनो नीक चीज अहाँ के घर में बनैया तऽ हमरा अहाँ लऽ जाइ छी खिबै लए। सही में तू आ हमरा घर में कोनो नीक चीज बनैया तऽ अहाँ के लऽ जाइ छी खिबै लए। सही में कहै छै दोस्त। अरे इहा तऽ दोस्ती भेलै, इहा तऽ दोस्ती भेलै। पूरी के साथ खीरो बनलै। अरे वाह, पूरी के साथ खीरो छै? हाँ, खीर के साथ तरकारियो बनलै हन, गम गम करै छै खूब। से तऽ एतऽ तक तरकारी के गमक आबि रहल ए, छै। एते गम कहै छै तऽ दूगो गाँव में गमा गम में रह। और कथी छै आगे, कहू ना और। आगे छै दही। दही? हाँ। अरे वाह, दहियो छै? दहियो छै, तकर बाद छै सलादो छै। वाह, सलादो छै? हाँ। अरे सलाद के साथ में दोस्ती नहीं छै कि नहीं की छै? बाजै छियै यौ? बुझाक अरे दोस्ती नहीं रहते तब ने परस के खिएतै। अहाँ तऽ हम लऽ जाइ छी घाट, अहाँ चल जाइ छी पीर घाट। डा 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 डांस करेंगे, दोस्ती के साथ हम रोमांस करेंगे। ना ना ना। दोस्त, हाँ। बहुते डांस भऽ गेल हन, पूरी ठंडा जेतै तऽ मजा नहि रहतै। है तऽ चलू ना, चल चलू। गर्मे गर्मे उदास होए आ पूरी आ सब्जी खा ले के है। गरम खाय मे कनी। हाँ। गेदाय गेदाय, कखनी से हम पूरी छान के रखले छी। आय हमर दादा कहले कि से गरम गरम कचौड़ी छानै छी, खा लिया। कत्ता गेलै नहि गेलै, कोनो था पता नहि, कोनो था पता नहि। आय पूरी ठंडैतै कि नहि ठंडैतै? गेलै केना सटि गेलै। हँ बुझो, आँय, आ हमरा कते गर्मी लगे है चूल्हा लग बैठल बैठल। ऐसे रह खा लेते रह, से नहीं होते रह गरम गरम। एक राति अंगना में तो रहबे नहीं करे। कहाँ चल गेला से नहीं देखो, कहाँ चल गेला। आहा हा हा, ई खुशबू कहाँ से आबि रहलै हन? हाँ, लगै है हमरे अंगना से आबि रहलै हन, एम्हरे से। बुझक बुझक, जेना कतौ मछली बनै छै केकरो आंगन में आ बिलाइ के पता लग जाइ छै, तेनाहिते हमरा हमरा आंगन में कुछ बनै छै तऽ हमरा तऽ पता लगिए जाइ छै। हमर नाक छै बिलाइ के नाक, हमरा पता केना नहि लगतै? देखै छियै हमर पुतहुआ कथी बनेलक हन। कनिया! आबि गेलै, आबि गेलै बुढ़वा माथा खाय ला आबि गेलै। कनिया, पूरी बना रहल छियै? नहि, पूरी नहि, मूड़ी बना रहल छियै, मूड़ी, अपन मूड़ी। पूरी के मूड़ी कहि रहल छियै? कनिया, हम अखन आढ़र नहि भेलहुँ या, हमरा सब अखन दिखाई दै छै। ई देखियौ, ई बैलेट छियै ने, ई साड़ी छियै ने, ई जैकेट छियै ने, आ हमरा गाड़ के पीछे ई डराम छियै ने राखल। आ देखियौ, अहाँ पूरी के मूड़ी कहै छियै, ई केना हो सकै है कनिया? कहलियनि कि चूल्हा पर बैठ जाथिन, चूल्हा पर। आई चूल्हा पर? कनिया, केहन बात कहै छियै? अगर चूल्हा पे बैठबै तऽ पूरी के जगह हमर गाड़ झरक जायत। कनिया, एना नहि करियौ। देखियौ, पेट में चूहा कूद के या 5 गो पूरी दियौ, हाय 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 दबा दै छियै। लाउ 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 लाउ। हाँ। खाना खैबे नहि केलकै आ हिनका 5 गो पूरी दे दै छै आ जाइ छथिन माथा खाय ला बुझा जा छो से हम कतऽ जे दाबी तऽ एबे केलहुँ या कनिया एना नहि कहियो गरमा गरम दियौ ने पूरी दिअ हमहूँ चाप बढ़िया तरीका से हैं। हाँ खाना आर खैबे नहि केलकै आ हिनके पहिले दे दै छियै कनिया केहन बात जाथिन कहै छियै बथानी पर। देखियौ अखन तऽ बथानी पर से एबे केलियै हन हैं पेट में चूहा कूद गेल छै जल्दी दियौ ने ला कहलियन जात ना ओतऽ से आँय हम पठा देबन 4 गो पूरी बुझक बुझक बिना मतलब के माथा खाइ ले छथिन सबटा पूरी हमर झरकि गेल बुझक दऽ दिअ आ एना कथी ला झझकार के बाजै छियै एना कथी ला झझकार के है हम की कुकुर बानर छी जे झझकार के बोलै छियै बुझक तऽ गे बुढ़िया गे सबेरे सखा टिंगा बिदर फुलबरिया चढ़ि गेला आ हमरा नरक में छोड़ि देला अपने गरम बना के देतै सए के आ हमरा देतै ठंडा हमरा टूटत बाप रे बा केहन पुतहु आबि गेल घरमे जे एक रत्ती हमरा बात कहल नहि सुनैया। चल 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 पूरी तरकारी गरमे गरमे खा लेबै। चल एकदम गरम गरम मिलतो। ओए, हाँ, चल चल चल। रौ, सरबा रौ ई की कत्ता कर जाइ जवाब? छला आ ई छोड़ा साथे किया घुमै छै? नगौटिया दोस्त छै। ननौटिया जो छै। हाँ। रे मार पेना से हम बेना बना देबो तोरा हम। काका गोर लगै छिया। आ खुश रह खुश रह। रे रे लुच्चा लफंगा हमरा बेटा संगे किया घुमै छै? हमरा बेटा के बहका देला तू। हाँ फंसा देला। ई की बाजै छै बाप के के किस्से की ककरो नाम बेचै छ? तो अबै नहीं रे इधर आ इधर आ इधर आ ए जा जा उधर। पीछे पीछे नंगरी धेने रहा पीछे पीछे रे रे त दिमाग में भूसा कसल छौ रे जे नंगटिया यार कहै छी एक दिन दोस्ती में कुश्ती हो जाइ छै तोरा नहीं मालूम छौ रे दिन समय खराब छै अंगना घर में बेटी पुतहु रहै छै हैं अरे उ देखै छी फुली चनमा के बहु गेलै मार्केट में आम बेचै लए आ बरफ बला के साथ में उड़ेर के फरार भऽ गेलै। सबके ओहने नहि होइ छै सबके ओहने नहि होइ छै। सब नहि होइ छै रे हो जाइ छै। ना झूठे के किछु से झूठे नहि देखिया नाम अथी सरबा बड़ बुजुर्ग जा, जा, कहै छै आगे ठीक हम कहै बुझि लेबै। रे रे मारते मारते किया छै रे जरा गाड़ी हैया आबै छै दोस्त, ना, ना, आबै छै। अरे तस्मय सरा दे हाँ, चल। हाँ चल पूरी तरकारी आ। एते हम समझेलिए तैयो ने समझले हमर बेटा सरबा पछते ता पछते ता तब कहता कि हमर बाप की कहने छल सीताराम जैसे बैठे ला मकाना पर। वाह दोस्त वाह बहुत टेस्टी बनलै ला खाना अहाँके कन्या बहुत टेस्टी। अरे एते सुख तऽ हम अपना बहुओ से नहि केलहुँ तते सुख अहाँ बहु से मिल रहल यऽ। ये हमर कन्या बनबै छै एकदम बढ़िया जेतै प्रेम से सब्जी। मजा सब्जी आबि देखियौ गेल। ने खा के कते गमका रहल। लिअ रसगुल्ला लिअ रसगुल्ला। आह, भऽ गेल भऽ गेल। खाउ ना। हम नहि यौ कते खायब। लगायल छी किया? बुझियौ कि अपने घर दुआर है। यार दोस्ती नहीं ना तो अपने घर दुआर समझ के ना। दुर्गा हमर गाल के हम हम के बैठू ना धूम है। खाउ ना खाउ ना। बाप रे एना तऽ हमरो घरवाली ने कहैया खाउ ना कते अहाँ मानै छी। अच्छा ठीक है हम कचौड़ी मजा लेके आबि आबै छी गेलै। कचौड़ी गरम गरम। नहि भऽ गेलै भऽ गेलै। दोस्त हाँ एगो बात पूछो। बाजू ने। लेकिन कनिया अहाँके टंच मिलल से तऽ हाँ लाजवाब यार जे बात या दोस्त यौ। हाँ अयो केना सम्हरैया कनिया? ए केना समझै छै महाराज नहि तऽ अहाँ एक मिसिया के दुखी छी हैं आ कनिया है कनि एकदम बुलडोजर है हैं, केना सम्हरैत हैत? केना बता दै छी ने केना समझै छै दोस्त। हाँ। चुट्टी कते छोट होइ छै। हाँ होइ है तऽ हाथी के कान में जाइ छै तऽ गैर देने धुआं निकालि दै छै। ओ यानी कि अहाँ लहर चुच्चा छी ने? हाँ। त्यहाँ तऽ एकदम कसिया के रखने रहै छै। हाँ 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 करे जाइ छै आ कचौड़ी एकटा है खैबो ने करे है कचौड़ी। ये आबै छी। लेने आउ ने सारी खाली छक मारी। आब नहि खाइ। नहीं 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 खाओ नहीं यो कते ए देखियो टपटे टपटे छै एकदम कते गरम गरम। बाप रे बाप एको बार नहीं बाप के खोज पुछारे एको बार नहीं बुढ़वा कत्ता है कत्ता नहीं भूखे के डुआई छी आ एकरा देखा रे रे कपर जर्रा रे रे ई के छियै हाँ किशोर की कुटुम के हम कि हमर समझिए हाँ बिन देखलपुर के कुटुम छियै हाँ जेकरा खिया रहला है पूरी कचौरी आ रसगुल्ला आ एकरा देखा आ एकरा देखा हे हे कि जीजा लागैया तऽ साइड के कि बैठ के बैठल छी हाँ हटली कि नहीं हटली कि बाल पेना से ठीक कऽ देब बाप रे बा घर के बर्बाद कऽ के छोड़ देलक सरवा घर के बर्बाद ई कर की बाजै छक बाबू बाजबौ ने ए ई छियै हाँ हमर समझ लागै छै कि हमर ई रिश्तेदार लागै छै आ, से बात से बात नहीं कर बहुत टेस्टी बहुत बढ़िया हाँ हाँ ई बुढ़बा तऽ खाली जरले सन के बात बजे जरले सन आ, भऽ गेलै भऽ गेलै नहि कहब। ए खाउ ने आओ रे सरवा जे मन हो से कर कर से मन हो से जे देखो हम कहलियो ना खूब पछतेबा तू खूब पछतेबा सरवा हमर बात नहीं सुने छै ने एक दिन पछतेबा जा जा पछतेबै तऽ जा जा हाँ। जे हेतै से कनिया। बुझि लेबौ दोस्त भऽ गेल आब आब भऽ गेल आब नहि खायब नहीं दोस्त मंगबै छी और चीज और खाउ ने तो बहुत ए और मंगबै छी तकर बाद और कनि मोन भरि खायब एकदम खिसिया ले। माथा सनका के खा जाइए माथा सनका के खा हम जाइए माथा सनका के खा जाइ छी ओना ई सबके लागे है बुढ़बा तऽ ओनाहिते सबके माथा खा जाइ छै सनका के ओनाहिते बुढ़बा तऽ कटाउंस लागै छै कटाउंस लागतै कोना नहि हैं लागतै कोना नहि जेनाकि ओकरे बाप जोड़ि के दै छै बुझा तऽ हैं देखा तऽ केना चीख के देलकै हन चीख के देलकै हन चल चल जय सीताराम ए पानी दिए ने कि पानियो देबै खेला के बाद हम गला लग जाए तो हम टिंगा भी दो फुलबरिया के बुढ़िया के जैसा हमहूँ चल जाओ तो लैत रही बाप वाला ठुल्ला एक रत्ती नहीं तमीज ये जे बात है दोस्त मजा आबि गेल खा के पहिले जे आउ। हाँ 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 हाँ। मजा आबि गेल मजा आबि गेल ई सब पानि में दहला रहल है हम पानि मंगलियै गिलास में माथ पर से केना गिरा दे ऐ ऐ के ओ बन लोचन ऐ तू छिया रे रे अंडा चा सर बा रुक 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 सारा कहीं के रे बन लोचन बन लोचन बन लोचन ए बाबा हमरा गड़गड़ कर देलक ए ए ए अपने बा घर में रंगताल बुढ़वा मचेले पंचलोचन तोरा अभी हम समझ गेल रे पंचलोचन आबा आबा सरबे कहीं के आबा तू आबा देखता सब गुड़ गोबर कऽ देलक एँ सब खाना के गुड़ गोबर कऽ देलक हमरा बुझाता सरबा कहाँ से कत्तो से आ गेल आ ई सब हमर कुपातर है रे बंठा रे सरबा आइ दिन से देख लेलियै ओकरा हम आंगन में तऽ तोरे हम चरसा नापि देबा तोरे आब नहि औतै उ, मना कऽ देबै ओकरा। मना कऽ देबै सरबा कुपातर केहन भऽ गेलै जखने कोई घर पर आवे छै ना तिनका कटाउस लागत रहै छै एते किएक पिनक जाइ छथिन लागत नहीं कटाउस हाँ, लागत न बात करे है अरे हमरा घर रात रवैया केकरो घर में नहीं छै हाँ क्यों आगे चूल्हे लग बैठ के खात हाँ मारते मारते ओकरा चरसा हम टान देबै मारते मारते ई देखा त पई पूरी खीर के सब्जी के की क देलक हन हाँ गुड़ गोबर क देलक तोही पर जातो गमेलू ई स्वादो नहि पेली आँय बुझल तऽ कते मूड बना के हम गेल छलियै दोस्त के अंगना कहलहुँ आइ बढ़िया जकाँ मूड बनल यऽ आइ बढ़िया जकाँ रमन चमन हेतै आ सबटा ओकर बाप गुह गोबर कऽ देलक सबटा गुह गोबर कऽ देलक एना करै छी फोन कऽ के दोस्त के अत्ते बजा लै छी आ दोस्त के दारू पिया के इएह ढाला में बेहोश कऽ के सुता देबै आ ओकरा कनिया साथी हवा खुशबू लुटा दे कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे उठाइए ना उठाइए ना उठाइए ना लिअ बात करू नींद हराम उठाइए ना दोसे के फोन छै हेलो हेलो दोस्त हाँ कहाँ कते छियै बात यौ? करू ने यौ अखन हम छी घरवाली लग। है महाराज, नहीं तो हर हमेशा खाली बहुए ने घुसिया रहब यौ। आँय, कि दोस्तो महिम के देखबै एक बेर दू बेर आबि के कनी से नहीं हैत। की कहूँ दोस्त, कनिया लग मोन लागै छलै तें नहि एलहुँ कनी। हाँ, खूब खुशियाल रहू बहुना। हाँ, महाराज, नहीं तो बाहर निकलू नहीं हो। हाँ, आइ बाहरे में रमन चमन हेतै, जे हेतै से हेतै। की रमन चमन हेतै यौ? किछु खर्चा करबै कि ना? अरे की खर्चा करबै, अहाँ कहबै तऽ बोतले हम मंगा देबै, ओने तो ठंडा मौसम है कन। एहन बात या तऽ हम आबै छी हम। अच्छा अच्छा, आओ। कहलहुँ की, हाँ। नाला के पास में ढाला खड़ा है, ओतै आयब। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। राखै छी तऽ। ठीक छै, राखै छी यै। की कहै छै यौ? कनी हम आबै छी। हमरा पता यऽ, जाउ ने पी खा के आयब राति में। चौक पर से खैनी लऽ के हम आबै छी। अहाँके मोन होइया कि हरदम पियैये ला जाइ छी, हरदम सबके बीमारी या जाउ, एतने अहाँके काम यऽ। तऽ काम हम नहि रहतै, झूठ बजबै तऽ हम बजबे करब। अहाँ ठीक जाइते रहब। Yes! दारू तऽ बढ़िआँ छलै यौ। नीक छलै ने? ए, कतौ समझलियै यौ, बिहारमे तऽ बन्द छै। महाराज, नहि तऽ लोक तऽ अखन बेच रहल या खुले। यौ सरकार, देखावा के लिए बिहार में दारू बंद छै, लेकिन अखन तो चोरा नुका के खूब लोग सब बेचैया बनाइए। महगाई गेलै हैत यौ। महगाई है तऽ की भऽ गेलै, कि नहर पीबे करै है। से तऽ भाइ पीबे करै छै। पियो, उठाओ। यौ सरकार, अहाँ तऽ भैया पानिओ नहि मिलबै छै, हमरा तऽ जल्दी चढ़ि जायत। अरे बहिनी, हमहूँ तऽ चाहै छियै कि तोरा चढ़ो ताकि हमर रास्ता क्लियर रहे। ई की बाजै छियै यौ? अरे कहले ने पानि मिलबै छै ने किछु, हमरा तऽ भाइ के तोते चढ़ि जेतै ने। चखना खाओ ना, चखना खाओ ना, चखना कथी लए? और दिया ना ना। अरे ले ले ओ ए रौ, नहि दी। चढ़ि गेलै यौ। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, और कन पी लिया और। ए, कौन है यार बोलने वाला? अली है, अली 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 अली, चखनो खा लिया। ए, खाओ खाओ खाओ। ए। हाँ। ए। दोस्त, और बात मंगाइए बोतल यौ। दोस्त यौ, मंगाइए यौ। जाइया हमरा दोसवा के चढ़ि गेलै ई, अब बेहोश भेलै भेलै। अब तऽ हमर रास्ता क्लियर भेलै, रास्ता क्लियर भेलै। अब नाला के बगल में ढाला छै, एहिमे अहाँ आराम करू आ हम कनि आबै छी अहाँके घर पर सँ। चौकी खाली छै, चौकी खाली छै। आइ तऽ बुढ़बो नहि छै, आइ तऽ पूरा रास्ता हमर क्लियर छै, क्लियर छै। आइ अंगना में चहल पहल नहीं देखे छी। बौआ, कनिया यै, कतऽ चलि गेलै? सुन सुन्नाटा अंगना घर छै। बौआ रे। बुझि पड़ैया बुढ़बा चलि एलै। मुँह झाँपै पड़त, मुँह झाँपै पड़त। अखन तक सुतले रहबी रे बौआ? सरवा कहीं के केहन भऽ गेल, दिनो देखार के बहुए लंग घुसिया रहा या बहुए लंग घुसिया रहा। हम कहलिए कनिया होते अकेला, आ देखा दिनो के बहु लंग है घुसियाल। आय ई देख लीते तऽ हम तऽ बेइज्जती भऽ जैती ना, बेइज्जती भऽ जैती ना। बैठे छी हाथ चौकी लग। बैठे सीताराम सीताराम राधे श्याम सीताराम हम्म। दोस्त बस कमर चले से ने हमरा छोड़ दो लगते अपने भाई कितनी पता हो गेलै बौआ ये कहाँ चलि गेलै दोस्त हमर छोड़ि के से नहि कहि हमरा पिया देलक अपने नहीं पता भऽ गेलै हमरा छोड़ि के साफे बुझायल के बन्दे भए के अथी हेतै आ पानि से बरसि रहल छै आब जा रहल छी घरे पर बाप लागै छै पानि बरसि रहल छै। के पानि भेलै से आबऽ पड़ैया आब घर। के घर में घुसल जाइ छै रे? के छियै? बाबू, हम छियै। तू दिने के सपनाइ छ बाबू। तब तू? हाँ। तो तू तऽ कन्या लग छलही, तो बाहर से अंदर केना जा रहली हन? बाबू, हम कहाँ छलै कन्या लग? लग भाई, की बाजै छ रौ? की बाजै छ? हाँ, हम कन्या लग नहि छलियै। तऽ कतऽ छलही सरवा? हमरा दोस्त भाई के तऽ एते ने दारू पिया देलकै डाला में से ओतै सुता गेलै। रौ भाई, तू ढाला में छलही, दारू बेचली दोस्त के साथ में? हाँ, आ बारिश खूब भेलै तब हम उठि के एलियै एतऽ। रौ भाई, तू अगर ढाला में छलही तऽ कन्या लग के छै? जरूर दाल में काला छै। रौ भाई, मुंह की देखे जा? डर ना डर। चुप बाबू, देखै छी। अरे तोरी के ई दोस्त चल ना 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 ना। नहीं दोस्त नहीं, तोरा दुश्मन छौ, दुश्मन। मार सरवा के का ला पकड़ के ला ला। किया तो हमरा दारू पिया के अथी कर ला पकड़ के। अरे रस्सी ला। ये तोरो काट देबो। हम नहीं जानै छी, नींद में हम चली, हमरा नहीं पता। तू नहि छलै, तू ना तऽ मन है। ऐ ऐ, केहन छी? अहाँके पता नहि लागल? घोड़ा बेच के सुतै छी अहाँ, घोड़ा बेच के। हाँ, कि हमर बेटा के केवार छै? हैं, सरवा। सरवा ई। अहाँके पता नहि लागल? घोड़ा बेच के सुतै छी? ऐ हमरा तो तो काट दे। तू दारू पिया के हमरा तू सुता देलही। हम तोहर दोस्त छियै ने। इहा तो रे। केहन प्रसिद्ध भऽ गेलहुँ? अहाँके पता नहि लागल कि घोड़ा बेच के सुतै छी? कि घर वाला के आ दोसर के छै? बाबूजी, हिनके बेटे ना है त छोट मोट है, हम की जाने गेलिए कि हुनकर दोष होते। हमरा त सब कर्म क ले। अहाँ तऽ बिल्कुल अफजल छी, अफजल, बिल्कुल अफजल। दुश्मन छै, दुश्मन छै तू, दुश्मन तो आइ, दुश्मन कोइ दे तू से बुझ ले, मार देब हम तोरा। दोस्त, कंठ ना जाप, कंठ ना जाप। हम की मर रे जेबै। देब तोरा? हम मर जेबै, मर जेबै। मार जो के जे बोले। फेर दोस्त के रहतो तोहर? आइ दिन से तू तपरा हमरा घर तार आइ तब हम तोरा अरे भगाबे जे रास्ता में बाइक उल्टा मार मार तोरा के भगा दिया देलही। बाप रे, लुटि गेलू, अब बर्बाद भऽ गेलू। बाप रे, लुटि गेलू, बर्बाद भऽ गेलू। बाप रे। अब के हलुआ सरवा, साले के मिर्गी उठे छन, मिर्गी। शुरुए से तोरा कहै छलियौ ई तू बाप रे। दोस्ती में कुश्ती भए जेतौ, भए जेतौ। तू मानला नहि, मानला नहि। भेलौ ने आब, भेलौ ने आब। पछताइत रह, पछताइत रह। आ दोस्त के गौवा लबा सुनतौ तऽ की कहतौ? की कहतौ? थुकतौ सरवा, थुकतौ तोरा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी? देख लेलिए, अखनो समाज में एहि तरह के घटना घटैया। जी हाँ, सच्ची घटना पर आधारित ई बनेने छलहुँ वीडियो अहाँ सबके लेल। एहिमे अगर कोनो प्रकार के त्रुटि हेतै तऽ अपने सब क्षमा करब। जी हाँ, दोस्ती महिमी कोनो चीज होइ छै ओ घरसँ बाहर अहाँके परिवार नंगमे चूल्ही नंगमे बैसा कऽ कोनो भी दोस्तके दारू पियेनाइ ई कतहु के उचित बात नहि छै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहूँ सबके कहै छी, दोस्ती करू लेकिन सोचि समझि कऽ, कियाकि युग जमाना बहुत खराब भऽ चुकलै हन। दोस्ती महिमी भेलै, घरसँ बाहर भेलै। अगर ज्यादा दोस्ती छै ओकरो लेल एगो कायदा कानून छै, लेकिन एहि तरहक नहि हेबाक चाही। तऽ फेर इएह तरहक नीक नीक कहानी, ज्ञानवर्धक कहानी, जे समाजके कुरीति छै ओहि चीजके उजागर करै खातिर फेर एक नया कहानी लऽ कऽ अपने सबके बीचमे आयब। तब तक जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।